हेलो फ्रेंड नमस्कार। हम गीत नदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। तऽ आइके दिन अहाँ सबके बीच लऽ कऽ आबि गेल छी मैथिलीमे सुन्दर सन गीत अछि, होली मैटर अछि आओर लेडीज मैटर गीत लऽ कऽ आबि गेल छी। आओर कभी कभी हम बीचमे लेडीज मैटर भी अपलोड करैत रहै छी। आओर आइके दिन जे लेडीज मैटर अछि किछु अलग टाइपके गीत अछि जेकि अहाँ सब सुनब तऽ पूरा साइज नीक लागत अहाँ सबके। आओर ई गीत अछि हरेक लड़काके नाम डालि कऽ गीत गाबि सकै छी, जेना दोस्त फ्रेंड सब होइ छै ओहि तरहके गीत सबके नाम यानी कि अपन हिसाबसँ नाम दऽ कऽ ई गीतके अहाँ सब गाबि सकै छी। आओर होली मैटर अछि, बहुत नीक गीत अछि। आओर एहि गीतके जे म्यूजिक अछि अहाँके जे पोस्टर अभी देखा दैत हैत, बहुत नीक म्यूजिक छै, सुपर छै, एकदम एकदम भावमे रागमे गाबैवला छै गीत। तऽ अहाँ सबके जरूर अहाँ सब गेबै गीत तऽ नीक लगबे टा करतै। आओर ई मुखड़ा अछि, केओ के फूल चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी, जेकि हमर नंबर अहाँ सबके ऊपरमे देखाइ दैत हैत। तऽ आउ मैटर पर एहि तरहके गीत अछि। देखिए आपका ये फर्स्ट जो मुखड़ा इस तरह का है, लेडीज मैटर है इस तरह का। होली में जब निकली छौड़ा बजाई दई छ, सुन घर से जब निकली छौड़ा बजाई दई छ, सखी हे रोशना छौड़ा चोली हमर भिजाई दई छ, सखी मुकेशबा छौड़ा लहंगा हमर भिजाई दई छ। होली में जब निकली छौड़ा बजाई दई छ, फागुन में जब निकली छौड़ा बजाई दई छ, सखी हे रोशना छौड़ा चोली हमर भिजाई दई छ, सखी मुकेशबा छौड़ा लहंगा हमर भिजाई दई छ। आओर चलू, हमरा पूरा आशा उम्मीद अछि जे गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत आओर जरूर नीक लागत, कियाकि बहुत नीक गीत छै, यूनिक मैटर छै, बहुत बढ़िआँ छै। आओर एकर म्यूजिक बहुत गजब छै, जेकि जाहि तरहसँ हम अभी गेलहुँ इएह तरहके ई गीत छै। तऽ केओके चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी आओर कोनो भी तरहके गीत लिखाबैके लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी। आओर अहाँ सब नेक्स्ट वीडियोके लेल तैयार रहू आओर तत्कालके लेल बाय।